अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। समाजवादी पार्टी के नेता आजम खान के 23 महीना के बाद काल्हि मंगल दिन दोपहर 12:15 बजे जिला जेल सं रिहा कयल गेल। सोमदिन साँझ 6 बजे के करीब हुनक रिहाई वारंट जिला जेल पहुंचल। जेलक मैनुअलक अनुसार देर साँझ रिहा नहि कयल जा सकल। फलस्वरूप रिलीजक दिन मंगल दिन भोर 7 बजे सं 8 बजे के बीच निर्धारित कयल गेल, मुदा आजम खान मात्र 12:15 बजे जिला जेल सं बाहर निकलि सकलाह। नीतीश कुमार वाल्मीकि नगर के 1100 करोड़ रुपया का उपहार देबाक लेल पश्चिम चंपारण पहुंचलाह। मंगल दिन वाल्मीकि नगर में नीतीश कुमार 159 योजना का शिलान्यास केलनि। हुनक कहब छल जे एहि सं बगहा, वाल्मीकि नगर आ बेतिया के विकास होयत आ तखन स्थिति बदलि जायत। एहि अवसर पर उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी आ मंत्री विजय कुमार चौधरी सेहो उपस्थित छलाह। भारतीय प्रौद्योगिकी संस्थान आईआईटी पटना केर 21 प्रोफेसर के दुनिया के शीर्ष 2% वैज्ञानिकक प्रतिष्ठित सूची में शामिल कयल गेल अछि। स्टैनफोर्ड विश्वविद्यालय, कैलिफोर्निया आ एल्सेवियर द्वारा जारी कयल गेल ई सूची वैज्ञानिक केर अनुसंधान प्रकाशन, उद्धरण, एच इंडेक्स, सह लेखक समायोजन आ बिब्लियोमेट्रिक जकां मानक पर आधारित अछि। आईआईटी पटना के निर्देशक प्रोफेसर टी एन सिंह और डीन अकादमिक और रजिस्ट्रार प्रोफेसर अवलेंद्र कुमार ठाकुर के सेहो एहि सूची में शामिल कयल गेल अछि। भारत मोरक्को केर बेर रेशिद में टाटा एडवांस सिस्टम्स लिमिटेड केर पहिल विदेशी रक्षा निर्माण इकाई के उद्घाटन क रक्षा क्षेत्र में एकटा पैघ डेग उठेलक अछि। भारतक ई पहिल विदेशी रक्षा निर्माण संयंत्र अछि। एहि सुविधा के औपचारिक उद्घाटन रक्षा मंत्री राजनाथ सिंह अपन मोरक्को यात्रा के दौरान कयलनि। राजनाथ सिंह उद्घाटन समारोह में कहलनि कि भारत केवल मेक इन इंडिया तक सीमित नहीं अछि, आब हम मेक विथ फ्रेंड्स आ मेक फॉर the world केर विजन पर काज क रहल छी। मंगल दिन बिहार सरकारक ग्रामीण कार्य मंत्री आ जदयू केर राष्ट्रीय महासचिव डॉक्टर अशोक चौधरी जन सुराज केर संस्थापक प्रशांत किशोर के 100 करोड़क मानहानि के नोटिस भेजलनि अछि। किशोर मंत्री पर 200 करोड़ रुपया के घोटाला आ जमीन धोखाधड़ी केर आरोप लगौने छलाह। आब कोर्ट किशोर के 17 अक्टूबर के हाजिर हेबाक समन जारी केलक अछि। अशोक चौधरी अपन बेटी आ सांसद शांभवी चौधरी पर बेनामी संपत्ति केर आरोपक खंडन केलनि और प्रशांत किशोर के आरोप के निराधार आ भ्रामक बतौलनि। कर्नाटकक उप मुख्यमंत्री डी के शिव कुमार मंगल दिन कांग्रेस समिति के बैसार में भाग लेबय लेल पटना पहुंचलाह, जाहि में ओ बिहार के बहुत नीक राज्य बतौलनि आ कहलनि कि एतय के लोग मेहनती छथि, मुदा बेरोजगारी एगो पैघ समस्या अछि। डी के शिव कुमार कहलनि जे हम बिहारी के बेंगलोर में मजदूरी के काज करैत देखैत छलहुं, बेसीतर मजदूर बिहारक छल। बिहार में एनडीए के सरकार अछि, मुदा बेरोजगारी आ पलायन पैघ समस्या अछि। एहि लेल जनता के नव सरकारक जरूरत अछि। बिहारक बगहा के वाल्मीकि टाइगर रिजर्व में मदनपुर देवी के मंदिर आस्था आ रहस्यक उल्लेखनीय केंद्र अछि। मान्यता अछि जे भगवती के वाहन बाघ प्रत्येक राति एतय दर्शन के लेल आबैत अछि। मंगल दिन नई दिल्ली के विज्ञान भवन में आयोजित 71 राष्ट्रीय फिल्म पुरस्कार समारोह में भारतीय सिनेमा के प्रतिभा के सम्मानित कयल गेल। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के विभिन्न श्रेणी में पुरस्कार प्रदान कयलनि। शाहरुख खान आ विक्रांत मैसी के सर्वश्रेष्ठ अभिनेता के राष्ट्रीय पुरस्कार देल गेल, जखन कि रानी मुखर्जी के सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के पुरस्कार भेटल। अपने के जनतब दऽ दी, वैभवी मर्चेंट के फिल्म रॉकी और रानी की प्रेम कहानी के गीत ढिंढोरा बाजे के लेल सर्वश्रेष्ठ कोरियोग्राफी पुरस्कार से सम्मानित कयल गेल। एकर अलावा सान्या मल्होत्रा अभिनीत कटहल के सर्वश्रेष्ठ हिंदी फिल्म घोषित कयल गेल। और निर्देशक यशोवर्धन मिश्र के ई पुरस्कार भेटलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।